ई कहानी अछि एहन ऋषिके जे ऋषि राजासँ ओकर बेटीके हाथ माँगि लेलक। तऽ एकटा राज्यके बात छै, ओहि राज्यके राजा बहुते ईमानदार आ बड़का दानी छल। ओ ओते बड़का दानी छल से ओकर चर्चा ओहि नगरके प्रत्येक जनताके रग रगमे छल। तऽ इएह क्रममे एक दिन एकटा ऋषि ओहि राज्यसँ ओहि राज्यके रास्ता होइत कतहु जाइ छल। तऽ ओ ऋषि ओहि राज्यके जनता सबसँ ओहि ओतुका राजा सबसँ पुछलक केहन टाइपके राजा छै की छै कहि कऽ। तऽ ओहि जगह जनता सब कहलक ओहि ऋषिके से हमरा सबके राजा बहुते बड़का दानी है आ ककरो निराश नहि करै है आ एहि जगह जते भी जनता है सब ओकरासँ खुशी है। तऽ इएह क्रममे कहलकै ऋषि मन मने से एकरा चेक करऽ पड़तै, वास्तवमे ई राजा दानी है कि एकरा सब झूठ बजै है कहि कऽ। तऽ इएह क्रममे ओ ऋषि राजा लग पहुँच गेलै। राजा लग भेट कऽ कहलकै कि हे राजन, अहाँके चर्चा एहि नगरके रग रगमे से अहाँ बड़का दानी आ बहुते विवेकशील राजा छियै आ बहुते ईमानदार राजा छियै, लेकिन की हमरा जे आशा लऽ के आयल छी ओ आशा हमर पूरा हेतै? तब ओ राजा कहलक, हे देव ऋषि, अहाँ जे मांगबै से हम जरूर अहाँके पूर्ति करबै यदि हमरा बसके बात हेतै। ई सम्पत्ति, राज्य तथा हमरा अपनो बेचके अहाँके इच्छा पूरा करऽ पड़तै तऽ हम करै लए पछाड़ी नहि हटबै।